ठीक छै। ठीक छै। अहाँ जे किताब तऽ मतलब ओकर प्रेरणा कहाँ से भेल? ई ओम महाभारत छै। महाभारत जे छै, ओम महाभारत जी। आओर प्रेरणा हमरा भेटल एक तऽ संस्कारमे। बचपन बच्चा रही तखनेसँ एहिमे हम उद्धृत कयने छी। हमर पितामही, हम एकटा बहुत नीक विद्वान परिवारक एकटा सदस्य छी। अपने हम छी नहि छी से दोसर बात भेल, लेकिन बहुत पैघ विद्वान परिवारक हम सदस्य छी। आओर हमर सबके पितामही माता भले पढ़ल लिखल नहि छलै, माताके खाली नाम लिखऽ अबै, पितामहीके सेहो नहि अबै, लेकिन संस्कारसँ आओर जे विद्या होइ छै, पुरुष परीक्षामे अनेक प्रकारक पुरुषके वर्णन विद्यापति कयने छथिन, अनेक प्रकारक लोकके, तऽ बाँकी बहुत रास विद्यामे ओ लोकनि निपुण छलै। तऽ हुनका लोकनिसँ जे खिस्सा पिहानी सुनैत रहलहुँ आओर जखन किछु लिखऽ पढ़ऽ लगलहुँ हेँ, तखन ई देखियै जे रामायण बहुत छै। तीन टा चारि टा तऽ हमहूँ जनै छी जे मैथिलीमे रामायण छै आ महाभारत नहि छै, तऽ ई अखरै छल। तऽ अखरै जे छल, तऽ संजोग एहिठाम दिल्ली एक बेर आयल रही। बहुत दिन पहिलका गप छै, मेट्रो फेट्रो फल्लाँ चिल्लाँ नहि रहै। तऽ एकटा बसमे रही बैसल, ई ISBT, तऽ ओ 5 रुपैआ 2 रुपैआवला किताब बेचऽवला सब ओ अबै, मनोहर पोथी किदन किदन लऽ कऽ ढुकै। तऽ ओहिमे देखलियै महाभारत सेहो बेचैत रहै, मात्र 30-32 पेजके महाभारत रहै। तऽ हमरा पहिल स्ट्राइक ओहि कालमे केलक जे जहन एतबो टा किताब महाभारत भऽ सकै छै, तऽ मैथिलीमे महाभारत नहि किया छै? हँ, सही। ई तऽ बड़का बात भऽ गेल। तऽ नहि किया छै? आओर एतबो टा जहन महाभारत भऽ सकैए, हम ताबत कथा काव्य मैथिलीमे हम प्रायः हमरासँ बेसी नहि केओ लिखने छथि। तऽ सब प्रकाशित नहि छै, लेकिन सबटा हमर पोथी प्रकाशित है तऽ 50टा पोथी है। तऽ कथा काव्य लिखऽके हमरा कॉन्फिडेंस भऽ गेल। ओहि कॉन्फिडेंसके अन्तर्गत हम देखलियै, हमरा भेल जे विकास, हम आधा घंटामे एतेक मोटा पोथी लिख देब काव्यमे, तऽ ई तऽ गद्यमे छै। हमरा तऽ काव्योमे लिखऽ कहत तऽ हम आधासँ एक घंटामे एतेक मोटा पोथी हम लिख सकै छी, तऽ मैथिलीमे महाभारत नहि किया छै? तकर बाद फेर ई सब बात एलै गेलै, भऽ गेलै फल्लाँ चिल्लाँ। किछु बहुत रास काजमे हम संलग्न रहलहुँ। हम साहित्यिक, सांस्कृतिक, सामाजिक तीनू पृष्ठभूमि हमरा बहुत व्यापक रहल अछि मैथिलीमे। तऽ बाँकी बाँकी ओते रास काज सबमे रहैत रहैत फेर एकटा समय एलै जाहिमे हमरा ई मोन पड़ल। एहिसँ पहिने किछु कॉन्फिडेंस आओर बढ़ैत गेल। विद्यापतिके प्रश्नावली छै, ओकर हम मैथिली काव्य भावानुवाद हम कहै छी। संस्कृतसँ मैथिलीमे काव्य भावानुवाद हम बहुत रास केने छी। तऽ ओहि सबसँ जे बादमे अष्टावक्र गीताके केलहुँ, तऽ ओहि सबसँ हमरा कॉन्फिडेंस बढ़ैत गेल। फेर एहि दिस ध्यान गेल जे एक बेर एकटा कठिन टास्क लऽ लेबाक चाही, कारण जे 6 ईस्वीमे हम रिटायर भेलहुँ। समय केना बीतत, सेहो एकटा समस्या छल। तऽ एकटा कठिन टास्क हम अपना ऊपरमे ओढ़ि लेलहुँ आओर तखन जे छै से इएह महाभारत। एकर पहिने हम 2 वर्ष लगातार विभिन्न प्रकारक महाभारत आनि कऽ, ई भेल जे 30-32 पेजके लिख कऽ की हेतै? जहन लिखब तऽ कनि ढङ्गसँ। हँ, सही बात। तऽ तखन जे छै से हम विभिन्न प्रकारक महाभारतके इकट्ठा केलहुँ। मुख्य रूपसँ हमर एहिमे सहायक भेल अइ व्यासके जे महाभारत छनि मूल, तकर जे हिन्दी अनुवाद छै। हमरा 15 दिन लागल अइ बुझऽमे जे हिन्दीमे लिखू कि मैथिलीमे लिखू। हँ, भाषा डिसाइड करू, कारण जे व्यापकताके हिसाबसँ हिन्दीमे लिखू, ताहिमे पाइयो हैत, सही बात छै। विस्तारो हेतै। विस्तारो हेतै। मैथिली ओहि हिसाबसँ तऽ बहुत संकीर्ण छै। हम लिख सकै छलहुँ हिन्दीमे, लेकिन एरबे जे मैथिलीमे नहि छै, हिन्दीओमे छै, तिनकर कोनो मोजर नहि केलकनि विद्वान सब। एकटा सबल सिंह चौहान लिखनहु छथि, हुनकर साहित्यके संसारमे कोनो मोजर नहि छै। तथापि छै तऽ एकटा मैथिलीमे तऽ सेहो नहि छै। सेहो नहि छै, हँ। तेँ हम मैथिलीमे एकरा निश्चय केलहुँ। 15 दिन अपना मानसिक समर्थन कऽ कऽ जे मैथिलीमे लिखब। तहन एकरा 11 ईस्वीके कृष्णाष्टमी दिन हम लिखब शुरू केने छी आओर एकर लिखब जे छै से 15 ईस्वीके विजयादशमी दिन हम सम्पन्न कऽ लेलहुँ। तकरा बाद एहिमे किछु गहना गुड़िया, एकरा किछु ऑर्नामेंटल रहए, किछु ओकरा ई करब ओ करब, से तऽ अन्त अन्त धरि भेलैए। हँ, सजावटमे समय लागि गेल। रचना ओते समयमे हमरा ई भऽ गेल जे हमर महाभारत महाभारत मतलब कमसँ कम 4 साल लागि गेल। 4 साल, 5 साल। 4 साल, 5 साल लागि गेल पूरा महाभारत लिखब। प्रकाशनमे सेहो ततबे समय। मैथिली छै, ककरो कोनो अनुभव नहि, केओ एहन लोक भेटनिहार नहि जे एतेक पैघ नामे सुनि कऽ लोक भागि जाय। जकरे कहियै की करत, नहि करत, सभटा असहमतक हमरा अपने करऽ पड़ल। एकर जतेक डिजाइन छै, कवर छै, प्रिंट छै, प्रकाशन छै, सारा काज। हँ, एक गोटा ओहिमे हमरा सभसँ बेसी सहायक भेल छथि, हैदराबादके चन्द्रमोहन कर्ण जी। ओ जीएमसँ रिटायर भेल छथि, ओएनजीसीसँ, आओर शौकसँ ओ मैथिलीके पत्रिका निकालै छथि, देसिल बयना, हैदराबादसँ निकलै छै। ओकर हम नियमित लेखक छी आओर ओहि संस्थाके नियमित हम ओहिमे जाइ छी। तऽ ओ 2 मास वएह एकटा आदमी भेलाह जे हुनका घर पर रहि कऽ 2 मास धरि ओ हमरा समय देलनि। 7 बजे भोरसँ लऽ कऽ 2 बजे राति, 2:30 बजे राति तक, आओर तखन जा कऽ ई समाप्त भेलै। फेर दिल्ली आबि कऽ एकर प्रकाशन भेलै। एहिमे बहुत समय कतेक पेजके छै? एहिमे सभटा छै, तीनू खण्डमे 675। 1700, तीन खण्डमे किताब तीन छै। खण्डमे छै। मध्य खण्ड, पहिने हम हुनको मध्य खण्डक चर्च कहै छै जे ओ लड़ाइ छै, युद्ध छै। ओहिसँ पहिने जे छै से आरम्भ खण्ड छै। पूरा युद्ध 18 दिन मध्य खण्डमे छै आओर अन्तिम जे छै युद्धके बाद ओ समापन खण्ड छै। तऽ महाभारत मतलब शुरुआत केना केलियै? शुरुआत हम केलिए, देखियौ, 2 वर्ष तक पढ़लाके बाद हम किछु योजना अपना मनमे ई तऽ जरूर रहए जे लिखब जँ, आब एहि उम्रमे छी, ढङ्गसँ लिखब, प्रकाशित हेतै, ढङ्गसँ प्रकाशित हेतै। हम निगोशिएट फिगोशिएट नहीं ककरोसँ, इतना छोड़ दीजिए, इसको हटा दीजिए, ये सब ट्रेनिंग हम करने नहीं। सही बात छै। तेँ हम अपना ढङ्गसँ करब। ओहिमे जे हम योजना बनेलियै, मूल जे महाभारत छै से हमरा बुझायल जे महाव्यास तऽ कोनो बाते हुनकर चर्चे आरम्भ भेल तते ने हमर तऽ एकटा खण्ड खाली हुनकर आरम्भमे लागि जाइ। तऽ हम अपना हिसाबसँ प्लान केलियै, प्लान ई केलियै जे हम आरम्भ कतऽसँ करब। तऽ एतेक फल्लाँ देवता कहलखिन चिल्लाँ एना ई भेलै, ओ भेलै, ई सब सभटाके छोड़ि कऽ हम प्लान केलहुँ जे हम अपनासँ परवर्ती पीढ़ीके एकटा खिस्सा कहबै, महाभारतके एकटा कहानी, एकटा खिस्सा कहबै। खिस्सा कहबै, कतऽसँ शुरू करबै? तऽ राजा ययातिसँ शुरू करबै, जाहिठामसँ कुरुवंश आओर पुरुवंश अलग भेल छै, ओतऽसँ शुरू करबै। आ ओहिसँ पहिने जे जतेक हुनका हुनका हम प्रणाम कऽ कऽ एतेक हम नहि घुचेबै, एतेक नहि घुचेबै। तकरा बाद कथामे उपकथा, उपकथामे फेर ई कथा, फेर एना ओ, फेर ओ। इएह बुझियौ अहाँ जे एकटा एहन प्रसङ्ग छै जे सम्पूर्ण रामायण कहल गेल छै महाभारत। आब ओहिठाम ओहि सब ठाम जहन हम गेलहुँ कहलहुँ तऽ एहिमे तऽ हम एतेक रामायण तऽ सभा घरमे छै, सब बुझै छै। बड़ बढ़िआँ रामके कनि चर्चा कऽ देने हेबनि या ककरो प्रशंसा करू। भागल छी हम बहुत। गीता, गीतामे एलहुँ तऽ ऊपरसँ एतेक मोट मोट पोथी गीताके हमरा लगमे अइ, कमसँ कम 20 रङ्गक गीता अछि। आब एकटा जे ओकर श्लोक छै ताहिमे यदि ओकरा बिखियाबऽ लागब, ओहिमे भऽ सकैए इहो डर हुए जे बीचमे मरि नहि जाइ। ताहि दुआरे ओकरा हम जे हमरा अपना बुझायल जे एतेक कऽ सकै छी। ओहिमे 700 श्लोक छै, हम 550 ओकर क्षणमे ओकरा अनुसंधान करै छी। एहि तरहे जे छै से रामायण वगैरह सबके कतहु चर्चा नहि करै छी। एहिना विशाल जे छै, हम देखियै जे लोक ओहि विशालतामे जखने घुसि जाइ छै, मूल कथासँ ओकरा भागि जाय पड़ै छै। सही बात छै। आब मूलमे आबऽमे ओकरा मूल पारऽ रहै छै जे हम कतऽसँ शुरू करब। हम तेँ एकरा चाहलियै जे हमर बच्चाके एकटा सोझ कथा भेटक चाहिए। हँ, जतऽ आवश्यक छै, मिथिलाके वर्णन छै, मिथिलाके चर्चा छै, कोनो एहन उपदेशात्मक कथा छै जे बच्चाके बुझब जरूरी छै, एकरा सबके नहि भेलै। लेकिन मूल कथा हम चाहलियै जे ययातिसँ शुरू भऽ कऽ आओर युधिष्ठिर महाराज स्वर्ग आरोहण करथि, ओहिठाम हुनका अपन उचित स्थान भेटलनि, सब पाण्डव सब स्वर्गमे भेटलनि। मतलब 4 साल लगभग 5 साल लागि गेल? 5 वर्ष लागि गेल? सबटा ली तऽ 9 वर्ष। Right from I decided to do it, then it was published, 9 वर्ष। 9 वर्ष लिखावट लिखऽमे पूरा 9 वर्ष। कथी कथी दिक्कत है, दिक्कत कहाँ कहाँ भेल? मतलब लागल है कि आप नहीं लिख रहे? देखियौ, भगवतीके दया रहै। अखनो जे हमरा पूछै छियै, हम ई बात जरूर छै जे आइके तारीखमे जे धर्म छै ओकरा हम पढ़ऽके कोशिश करै छी, ओहिमे हम जीबऽके कोशिश करै छी, लेकिन हमर आस्तिकता पर कतहु प्रश्न नहि अछि। हम विशुद्ध आस्तिक आदमी छी। आस्तिक छी तऽ हमरा भगवती पर विश्वास अछि। हम शाक्त छी। हम काली मन्दिर बनौने छी बोकारोमे। झारखण्डमे ओहिसँ विशाल काली मन्दिर नहि छै। एहन काली मन्दिर हम बनौने छी तऽ लोकसँ सहायता लऽ कऽ, स्टेटसँ जमीन लऽ कऽ। तऽ हमरा आस्तिक, एखन हम काली पूजा कऽ कऽ एलहुँ। आस्तिकतामे हमरा 16 आना विश्वास है। हमरा विश्वास है जे ई कीर्ति अहाँ भने हमरा जस दैत होइ, हमर कयल नहि। हमरा एज सच कोनो बिन्दु पर एहन बाधा नहि भेल है जे ई चिन्ता भेल है जे आब हम आगू केना बढ़ब। खाली ओ बिन्दु पर हमरा आबक चाही। एहिमे दू दूटा चारि पाँचमे 52 52टा ऋषिके नाम छै, छन्दमे छै। आब बुझियौ जे नामके छन्द करब कते कठिन काज भऽ सकै छै। भऽ सकै छै। आओर ई जाबत तक भगवतीके दया नहि हेतै, ताबत नहि सम्भव छै। हँ, हमरा कतहु बाधा नहि भेल। सबसँ बात उपसंहारोमे हम लिखने छी, हमर आदर्श एहिमे युधिष्ठिर रहल जे कखनो अपन स्थिरताके साथ समझौता नहि केलनि। हमहूँ 9 9 वर्ष धरि एकटा बिन्दुपर स्थिर रहब अपना आपमे बहुत पैघ टास्क छलै। जीवन छै ने। हँ, जीवन कखनो किछु भऽ सकैए। भऽ सकैए। हॉस्पिटलाइज भऽ गेलहुँ, पैर टूटि गेल, टाँग टूटि गेल, किछु जँ भऽ जायत तऽ हमरे टा नहि ने हैत। नहि, हँ, सही बात छै। कोनो जे एक्सीडेंट होइ छै, कोनो जे एक्सीडेंट होइ छै, से हमरासँ पहिने सैकड़ो गोटाके भऽ चुकल रहै छै, छै ने? हमरा जे नहि भऽ रहल अइ, हुनके कृपासँ हाँ, ने ऊपर वाले के पास छै, हाँ, सही बात छै। तेँ हमरा सांसारिक कोनोटा अवरोध या एहि 9 वर्षमे नहि भेल। हम जे जे चैप्टर, हँ, ई बात जरूर छै, आँखि कनि कमजोर भऽ गेल। हम दिन राति किछु बुझियै नहि। राति राति भरि यदि मौका भेटल तऽ राति राति भरि जागल छी। कतेको राति धियापुताके नहि बुझऽ दियै जे हम जगले रहि गेलहुँ रातिमे। उएहसभ कहिते जे कनि आरामो करू। लेकिन एहि सभसँ हमरा कहियो कोनो नहि थकावट भेल, ने कहियो कोनो विश्राम भेल, ने कहियो कोनो अवरोध भेल जे ई बिन्दु हम केना करब। अहाँ एलहुँ हेँ ई विषयमे हमरा पूछऽ, हम अहाँके कहऽ चाहब जे एक एकटा स्थल छै। आ मानि लिअ जे द्रौपदीके प्रसङ्ग छै, तमाम राजा सब जुटल छै आओर धृष्टद्युम्न एलैए। ओ शर्त कहलकैए जे एहि स्वयंवरके शर्त की छै? एना एना कऽ कऽ अहाँ ऊपरमे माछ छै, ओहिमे नोचै छै, नीचाँमे तेल छै, ताहि तेलमे ओकर फोटो छै, ओहि फोटोके अहाँ देखू, तहन अहाँ तीर मारियौ जे ओ माछ लऽ। आ बुझू जे एहि चीजके कवितामे आनब, छन्दबद्ध कवितामे आनब, हमरा जे आइ केओ कहत जे लिख दियौ, हमर बापक दिन नहि जानै। आओर ओहो प्रसङ्ग सब जहन काव्य भऽ गेल। हाँ, सही बात, सब काव्य हो गेल। आओर एहन एहन हजारो प्रसङ्ग आयल छै जे ओना दुरूह छै काव्यके रूपमे। कारण जे हमरा मैथिली या संस्कृत, संस्कृतमे तऽ बहुत माफी छै। ओकर तऽ शब्दे छन्द छै। हाँ, सही बात। संस्कृत तऽ देव देव भाषा छियै ने। बाँकी तऽ हमरा मैथिलीमे हमरा छन्द सब मिलल। ओहि पाँतिसँ एहि पाँतिके मिलल कतेक दुस्तर छै। तऽ से हमरा कतहु अवरोध नहि। हमरा बुझाय जेना नाटक सब, मूल रूपसँ हम अभिनेता छी, नाटककार छी, तऽ ओ हमरा कतेक सङ्ग देलक। हम सएओ बेर महाभारतक कतेक प्रसङ्गके नाटक केलहुँ, सएओ बेर। सभटा बुझायल जेना सौँसे नाटक हमरा याद भऽ गेल। सभक डायलॉग लिखने छलियै कवितामे। तब हम बुझै छियै जे विद्यानाथक कयल नहि रहै, भगवतीके हमरा पर दया रहै जे हमरा सब देलकै। हाँ, ठीक। आप करो ना। घर जाना चाही। बैक बैक, सीधा पीछे बैक। ठीक है सर। यहाँ कैसा लगा? प्रसंग सब?